नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और फोफी ब्लॉग में अहाँ सबके स्वागत यऽ। आइ बहुत दिन के बाद ब्लॉग लऽ कऽ हम एलहुँ हन। दर्शक बंधु, बहुत सारा सवाल रहैए अहाँ सबके, उएह जवाब देबऽ खातिर ई ब्लॉग बनेलहुँ हन। अहाँ सब कहै छलहुँ हन कि चूनालाल जी नहि अबै छथिन वीडियोमे, फोफी नहि आबि रहल छै, आओर भी बहुत सारा कलाकार छै, झूनालाल नहि आबि रहल छै, लेकिन सब कलाकार सब अपने लोगनके बीचमे एता आओर हुनकर सबके वीडियो भी एतै। बस किछु दिनके छलै हन बात। अहाँके तऽ पता यऽ कि सब दिन एपिसोड अपना बनै छै, हरेक चैनलपर अबै छै, लेकिन किछु ओहिमे रेस्टो हेबाक चाही। गाँवो घर छै, घरो परिवार छै, उएह सब जगह गेल छलखिन। लेकिन अपने सब चूनालाल जी देख लिअ नया लुक नया चीजके साथमे। तऽ चूनालाल जी, अहाँके बारेमे काफी सारा कमेंट अबैत रहै छलै कि चूनालाल जी वीडियोमे नहि अबै छथिन। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चूनालाल अहाँ सबके गोर लगै छी। हम एहि दुआरे नहि आबै छलहुँ किछु वीडियोमे किएकि काम करैत करैत मोन उबिया गेल छलै। कहलियै कनि गाँव घुमिके आबि जाउ, मोनो कनि लागै लगतै, फेर दोसरा बेर काम करबै। तऽ ताहि दुआरे फेर गाँव घुमिके अखन आबि गेलहुँ हन। रिफ्रेश होइ लए गेल छलियै? हँ, रिफ्रेश। रिफ्रेश जेना मोबाइलके मोबाइल हैंग करे लगे तऽ ओकरा रीसेट मारि दही, तऽ नहि तऽ हम अपन रीसेट मारिके एलहुँ हन। ओ गाँवसँ नहि नहि, बढ़िआँ छै। आब नया, आब नया जुनूनके साथमे अहाँ काज करऽ हँ लगबै। पूरा फ्री के साथ काम करबै, आब मोनो लगतै काम करैमे। आओर एक पर एक वीडियो सब बनतै, अहाँ सब देखनाइ खाली नहि बिसरबै। एनाहिते अहाँ सबके साथ खाली बनबैके हमसब कोशिश करब कि केहन से केहन वीडियो बनाबी। आओर अहाँके ताकि पार्टनर झूना लालके बारेमे बहुत कमेंट अबैया, फोफीके बारेमे बहुत कमेंट अबैया, तऽ की कहऽ चाहबै? देखियौ, हमर साढ़ूवला बात रहि गेलै तऽ साढ़ू तऽ सरहुआइनके व्यवस्था कैएके अथिन ने, तऽ ओहो बहुत जल्दी आबैवला छथिन, तऽ ओहो सब आयत तऽ सब गोटाके मिलायब एक साथ। फोफी जी किछु कामसँ गेल छथिन अपना गाँव, तऽ ओहो काम ताम कऽ के अपन आबैत आब। कहऽके तात्पर्य ई छै दर्शक बन्धु कि हर कलाकार के वीडियो अबिते रहै छै आओर अबिते रहतै। बस इएह छै कि काम रेगुलर काम होइत रहै छै, आओर अहाँके पता छै कि कतेक चैलेंजपूर्ण काम छै हर दिन एक नया एपिसोड नया वीडियो देनाइ। कलाकार सबके भी घर परिवार होइ छै, सबके भी अपन ई होइ छै, तऽ ओहिमे किछु कलाकार सब घरो सब जाइत रहै छथिन। देही मेही भी छै, शरीरके भी देखऽके छै। हर दिन काज केनाइ इम्पॉसिबल छै, ताहि दुआरे किछु रेस्टो सब वगैरह हेबाक चाही। झूना लाल जी भी अपना मतलब गाँव गेल छथिन, आओर ओ एथिन तऽ फेर ब्लॉग बना कऽ अहाँ सबके देखायब जे आखिर की कारण छलै कि हुनकर वीडियो नहि अबै छलै हन। फोफी भी किछु काजसँ गेला हन, ओहो एता आओर 2-3 दिनके बाद हुनकर भी वीडियो आबऽ लगतै, आओर जखने एता तखने हम ब्लॉग बना कऽ देब, आओर सब कारण अहाँ सबके मनमे जे भी सवाल यऽ ओ सवालके जवाब अहाँ सबके उएह कलाकारसँ मिलत जे कलाकारके बारेमे अहाँ लिखैत रहै छियै। अहाँ सब लिखै छलहुँ जे चूनालाल जी कहाँ छथिन, ताहि दुआरे चूनालाल जीके सँ खुद अहाँके हम बात करेलहुँ। झुनोलाल एता हुनकासँ हम बात करायब, आओर फोफी जे एता फोफियोसँ अहाँके बात करायब। आओर हमरा सबके पास जे कलाकार रहै छथिन हुनकर वीडियो तऽ ऑलरेडी अहाँ सब देखते रहै छियै। अखन जेना हमरा सबके पास ढोरबा जीके देख लियौ। ढोरबा जी। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी। कोन आटा अहाँ लेस हम लेलियै, ढोरबा मैदा जी। वाला कि गहूम वाला? मकई वाला छै यौ। मकई के छै। ई नहि हुए कि कहीं भूजि कऽ खा जाइ चूना। नहि नहि, एहन नहि होते। लोक बुझै छै ओ कि कथी औंस नहि छै मुँह मे। ओ चलू, अखन बूढ़ा के रोल में छथिन ई। जी। और जी देख लियौ, बूढ़ा कतबो बूढ़बा किया नहि होय, लेकिन जुअनके वाला गंजी रहै छै। ई कहै छथिन जे मैं अभी तो मैं जवान हूँ। जवान। ताहि दुआरे ढोरबा जी पूरा तैयार छथिन, आओर चूनालाल जी देख लियौ पूरा तैयार छथिन। दुनू आदमी मैदानमे उतरल छथिन अहाँ सबके हँसऽ हँसाबऽके लेल की। आओर मंगरुआ देख लियौ, मंगरुआ बुझा रहल छै चुनमुनियाके फराक पहिर लेलकै हन। गलती से पहिर लेलियै, केकरो कहबै नहि यौ भाईजी। ई बात केकरो कहबै नहि। अहाँ सब चुनमुनियाके फराक पहिर लेलियै हन? आ से नहि, प्रोडक्शन मे धयल छलै, ओ पेन लेलियै। कि अन्हारमे अहाँके पहिरा गेल? आँय? आँय? नहि, लाइन एगो कटल सीन छलै। करे के महाराज, केहन बात करै छी अहाँ सब यौ? हमरे मतलब अथी करै छी, बेवकूफ बना दै छी अहाँ सब मिलके। आ दुल्हा जी के देखियौ। और दूल्हा के देख दुल्हा लियौ। से तैयार छथिन बरियाती जाय लए। मंगला भोरे भोरे एकदम दूल्हा बनि कऽ तैयार छै। दुल्हन जे छै हाया घाट में इंतजार कऽ रहल हन मुंडा पुल पर में हिनकर। हँ। दुल्हन के टाइम लग। दुल्हन अहाँके कहाँ अइ? अभी तैयार भऽ रहल है। की अहाँ महसूस कऽ रहल छी? अहाँके तऽ विवाह जेना भेल यऽ, आओर जब अहाँ दूल्हाके रोल करैत हेबै तऽ की अहाँके महसूस मन होइत? करते रहे फेर से बियाह करू। अच्छा, दुआरे ओहि ई समय बियाह भेल तऽ हमरा पता नहि चलल केना विध भेलै, केना की भेलै, नहि भेलै। किया, अहाँ बच्चा रहियै ओहि समय की? ओते नहि दिमाग काज करे। हर आदमी, अच्छा एक बात, हर आदमी बियाह भेलाके बाद 2, 4, 10 सालके बाद कहियो पुछियौ तऽ कहतै कि जे ओहि समय नहि पता लगलै जे केना जे भऽ केना गेल की भेलै नहि भेलै से। आ आब की अहाँके पूरा एक्सपीरियंस भऽ गेल? हँ, आब पूरा मतलब तजुर्बा भऽ गेलै। ओ बात ई रहे है, जिनकर बियाह रहे है ना, तऽ ओहि दिन एते ने खुशी के मारे अथी भऽ गेल कि कोनो पता है नहि चलल कोन विध कखन। ओ नहि, सही बात। आ लोक के देखलक न। दर्शक बंधु, याद एनाहिते आबि गेल। दर्शक बंधु, एनाहिते एगो हमरा कहानी याद एल। हमरो दोस्तके बियाह छलै हन तऽ दोस्तके कहलियै कि जे की दोस्त, की हाल चाल, बियाहमे मोन लगलै ने? कहलकै, की कहै छह, फोन करैके जिम्मेवारी हमरे रहै आ सर कुटुम्बके अनै परमे। हँ, तऽ तते ने सर कुटुम्बके फोन अबै आ तते ने ओकरा एकरा ओतऽसँ आनू, ओकरा ओतऽसँ आनू, जे हमरा पते नहि लगलै कि हमरे बियाह छै। ओहिमे लगलै कि हमही छियै कुटुम्बके अनैवला, पहुँचाबैवला। बियाहके पूरा मजे नहि लै। तऽ सएह बात इम्हर छै। आओर किछु कलाकार सबसँ मिलबै छी अहाँ सबके। ई कलाकारके बारेमे अहाँ सब हरदम कहैत रहै छी कि नया चेहरा छै, अहाँ मिलाबै नहि छी, लेकिन बहुत सुन्दर कलाकार छथि। हँ, आओर ई छल छल देवी जे छै से अपन एक्टिंगसँ अहाँ सबके वीडियोमे देखाबिते रहै छथिन। आओर एक्टिंग मतलब हिनकर काफी सारा वीडियो सब एबे केलै हन। देख लियौ, दूगो बच्चा हुलकी जे मारि रहल हन। देखियौ छल छल देवी, देखलियै? एनाहिते भरि दिन शूटिंग जे चलैत रहत, एनाहिते बच्चा सब हुलकी मारि कऽ चलि जाइत रहै छै। तऽ ई मतलब अहाँ अपना बारेमे परिचय दियौ आओर दर्शक बन्धु अहाँके बारेमे काफी जानऽके इच्छुक रहै छथिन। देखो, अहाँके वीडियो देखै हम तऽ छथिन। हम कहै छी, हम अपना बारेमे हम की परिचय दियौ? अहाँ सब तऽ देखबे करै छियै वीडियो, ओहिके माध्यम से समझियौ। आब कथी कहू, एहिके अलावा कुछ नहि। अच्छा, तऽ चुना लाल जी कहाँ गेलियै? इम्हर अइयौ। तऽ अहाँके कहलहुँ जे मतलब हमर चुना लाल केहन लागैए अहाँके? चुना लाल तऽ हमरा बहुते अच्छा लगैया। तैयो मतलब केहन लगैए? बहुते सुन्दर, क्यूट लगै छै। क्यूट लगै छै? हँ। हर कोइ अहाँके क्यूट कहि कऽ किया चलि जाइए? जे बच्चा है ना। हर कोइ ई नहि तऽ बुझे खुट्टी जनमि गेलै दाढ़ी के। ओ ई नहि बुझै छै दाढ़ी के खुट्टी जनमि गेलै। बच्चा कहि कऽ, क्यूट बेबी कहि कऽ बहुते लड़की अहाँके चलि जाइए। ओ चलू, बढ़िआँ बात छै। तऽ चुना लाल जी अहाँके मतलब नीक लगैए? बहुते नीक लगै छै। जेना तरकारी छै, जेना भिंडी के छै, परवल के छै, शिमला मिर्च छै, तऽ अहाँके कोन सब्जी, मतलब हिनका कोन सब्जी के नाम दिअ चाहबै? जैसे दाल भात पर चटनी है ना, वैसन है। ओ दालि भात पर का चटनी छै। अरे बाप रे बाप, देख लियौ। तऽ की इच्छा है? भुजिया के छोड़ि देलकै। की कहि रहल यऽ जे की इच्छा छै? जैसे दाल भात खाइ छै आ चटनी नहि रहै छै तऽ नहि ने अच्छा लगै है? आ चुना लाल जी वैसे नहि है, सब दालि भात के चटनी नहि रहै तऽ नीके नहि लगैत रहै। चलू वाह, बहुत सुन्दर बात अहाँ कहलियै। दर्शक बंधु हमेशा इएह कहैत रहै छथिन कि सब कलाकार रहै छै तऽ वीडियो सुन्दर लगै छै। आओर दर्शक बंधु, हमहूँ कोशिश करैत रहै छी कि हमहूँ सब कलाकारके इकट्ठा करू, लेकिन बीच बीचमे किछु कलाकार सब जाइत रहै छथिन, घर परिवार देही मेही सब किछु छै, तऽ उएहमे सब किछु एडजस्ट होइत रहै छै। एक कलाकार आओर छै तऽ हुनको सब भी मिल। कहाँ गेलखिन? आइयो ये। दुल्हासँ अहाँ सबके मिलेलहुँ आओर दुल्हिन भी मिलबै छी। दुल्हिन देखियौ, हमरा बुझाइ कोबरसँ नहि निकलि रहल यऽ। आबि गेलै ओ दुल्हिन। हो गया। हो गया? हाँ, हो गया। नहि, मैथिलीमे बाजू तऽ सुन्दर लगतै। अहाँ ई हाथ पर ओरिजिनल अहाँके मेहदी यऽ? हाँ, डुप्लीकेट नहीं है। ओ तऽ देख लियौ, ई दुल्हिन के हाथ के अखन मेहदियो नहि सुखेलै हन। बस इएह छै कि दुल्हिन के चूड़ी सुखा गेलै। दुल्हिन के चूड़िए नहि छै। अच्छा, चूड़ी बुझाय बिसरि गेलै दुल्हिन। हम कहऽ चाहब कि अखुनका समयमे अहाँ सब देखबै बहुत के सही बात, एक नया फैशन ट्रेड एगो बनि गेलै हन कि बहुत सारा महिला रहत, सोहागिन स्त्री रहत या नव विवाहित रहत, पहिलेके समयमे रहै कि भरि भरि हाथ चूड़ी पहिरे आओर अखन एगो देखबै बाली पहिरैत रहत। एते स्टैंडर्ड बढ़ि गेलै हन। पूरा मांगमे सिन्दूर रहै स्त्री सबके, औरत सबके, आओर अखनका देखबै तऽ एतऽ एक मिसिया ठोप कऽ लेतै। आओर हमरा बुझाइया कि ओहो जे अगर स्मार्ट लड़काके देखलक तऽ हिप्पी एना कऽ मारलक आ केश तरमे झाँपि लेलक, सिनूर तरमे, कि ओ छौड़ा बुझै जे हम कुमारिए छी। तऽ छौड़ा की करै छै, खूब अपन लाइन मारलक, की मारलक आ भोरमे ओकरा लैलक। आओर घरवला आयल तऽ छौड़ा गौरसँ देखलक जे केकरा गाड़ी पर बैस कऽ गेलै। आयौ कुटुम, ओ जे गेल छलै हन ओ केकरा गाड़ी पर? तऽ कहलकै उएह ने ओकर से रहै। बुझियौ, भरि राति पते नहि लगलै कि एकर बियाहो भेल छै। तऽ सएह बात छै, होइत रहै छै। जबकि सोहागिन स्त्रीके पहचान छै कि भरि हाथ चूड़ी रहबाक चाही, भरि मांग सिन्दूर रहबाक चाही, लेकिन फैशनमे तऽ लोक आन्हर भेल छै। अखन तऽ देखलियै, हम तऽ कई बेर ई देखलियै कि जाड़मे जे छै से अधकट्टी ब्लाउज पहिर कऽ ओहिमे पूरा स्वेटरो नहि पहिरलकै, नहि साल ओढ़लकै, एहि दुआरे कि लोक देखतै केना जे साड़ी आ मतलब ब्लाउज आओर मतलब फैशन केहन छै हुनकर। चलू हँसी मजाक छै, अगर कोनो गलती हुए तऽ क्षमा करो। दर्शक बंधु, ब्लॉग लऽ कऽ हम आयब आओर अपने सबके जरूर देखायब। ओहि ब्लॉगमे फोफी भी रहत, झूनालाल भी रहत, आओर चूनालाल जी तऽ आबिए गेलखिन हन, आओर सब कलाकार हमरा सबके साथ मौजूद छथिन। बढ़िआँ बढ़िआँ वीडियो अपने सबके देखऽके मिलत। आओर अहाँ सबके एगो आओर खुशीके बात कही कि आइ ए एम फिल्म प्रोडक्शन पर मे हमर सबके बहुत ही बढ़िआँ वीडियो रिलीज भऽ रहल यऽ, आओर ओ वीडियो जरूर देखब। बियाह भेल काल आ मौसाके भेल गाल लाल, मौसाजीके करेन आओर बहुत सुन्दर अभिनय केलखिन हन। आओर गाड़ी देख लिअ, इएह पीछे छै, हर गरीबके पीछे 30 लाखके गाड़ी लागले रहै छै, तऽ ढोरबाके अहाँ आसान नहि बुझि लियौ, गाड़ी ओकरे छै। गाड़ी पर मे पूरा वीडियो बनल छै, दुल्हा या सामने छथिन आ दुल्हिन गेलखिन चूड़ी पहिरै लए, तऽ बहुत बढ़िआँ अभिनय छै। आओर अहाँ सब आइ जरूर ए एम फिल्म प्रोडक्शन पर ई वीडियो देखब, पूरा परिवार के साथ देखब, बहुत ही आनंद आयत। और हमरा आशा ने पूर्ण विश्वास है कि अहाँ सबके हंसैत हंसैत मोन खुश भऽ जायत। पूरा परिवार के साथ देखब बियाह भेल काल और मौसा जी के गाल लाल, मौसा जी के भेल गाल लाल। जरूर अहाँ सब वीडियो देखब। फेर नया ब्लॉग में मिलब, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।